कते पाइ लेबै? 5000। हे 5000 बहुते नहि कहै छियै। तऽ एना करू ने, बहुते कहै छियै तऽ दोसरे कोइ से कटा लेब। ये इतने मोट तऽ गाछ है, किनका भयंकर रहितै तऽ बुझती 5000 अहाँ ठीक कहै छी। हे अहाँ जे कहै छियै अतने मोटके गाछ है, तेना बुझाय अतने ने मोटके है, तेनाहिते कहै छियै। हँ एतबे है। 5000 बहुते भऽ गेल, ओहिमे 2000 रुपया कम कऽ दियौ ने, 3000 भेल। हे 5000 देबै तऽ दियौ, नहि तऽ जाइ छी हम। है सुनू ने, बैठू ने, कते हड़बड़ायल छी। ओहि गाछ पर कहाँदन भूत है। तऽ भूत है तऽ कथी भेलै? तऽ से हम पहिले खोलि के कहि दै छी, बादमे हमरा नहि किछु कहब। कोनो भूत तूत नहि है से हम जानबै। अहाँ 5000 देबै ने? 3000 में नहीं मानबै। कटबऽ के है? तऽ कटबऽ के है तब ने बजेलियै। 5000 लागत। बड़की माय, बाप रे बाप, माथा चाट जाउ ना। बड़की माय, बड़की माय, सुनू ना बड़की माय। कथी? कहलियै हाँ जाइब ना। हाँ। तो बढ़िया से बात करऽ पड़तै, बुझली भाई? कथी बढ़िया से? हम नहीं करै बढ़िया से, जाउ अहाँ अकेले जाउ। अरे भाई, एक नंबर के यहाँ छियै। सुनू ना, तऽ पिता आ गेलियै। पिता आ गेली, पिता आ गेली। एगो गाछ की है, देखलू, कहि दै छी क जेना होय तेना यदि गाछ बिका जेतै तऽ हमरा अंगना घर टोकनाइ चलनाइ सब अहाँ बंद कऽ देब। कल आया बड़की माय? तंग भऽ गेल छियै बड़की माय सुनि कऽ। काम है अखनी तऽ बड़की माय, बड़की माय, आ नहि तऽ हमरा कहानी ठीक करऽ जनै छी अहाँ। हे भगवान। अच्छा ठीक है, बड़की माय कहै छी तऽ पसंद नहीं है तऽ अहाँके छोटकी दीदी कहियै। कैला कैला यहाँ ससुर से हम छोट छी से छोटकी कह कुछो नहीं कहू। हमरा गोर लगै छी अहाँके। अहाँ एहन पुतौआ हमरा सब के रहतै तऽ कहिया के तऽ जहर मारू खा कऽ मरि गेल रहिती। कुछो नहीं कहू? कुछो नहीं कहू, चलू चुपचाप बात करला। आ जतबे देते 5000 तऽ 5000 में बेच लेबै। अरे गै, एगो मुँह में बज्जर गिरतौ गै। बात हम कऽ लेबै, ओहिके फिकिर अहाँ नहि करू। ओ सब तऽ हमरा गर्दन पर चढ़ल, हम ही नहि बात मानै छी। सएह तऽ हमरा पर नहि बोलक चाही फेरो। नहि बोलते, जाउ ना। जाइ छी हम कथी काटि दै लए। नमस्ते दीदी। नमस्ते नमस्ते। हाँ कथी कहने छलै? जन आनि लेला? अब अहाँ सब तते कहऽ लगली तऽ हम सोचली लैए लै छी। हम बढ़िया केलियै। ताहि जन के कहने छ भूत प्रेत वाला बात? हे कोनो भूत उत नहि, चल ना हम कटबै। ये काटि देबै? हाँ। तऽ भूत है, कनिका सम्हारि कऽ काटब, बुझलियै? ए, देखऽ मे नहि बुझाइए कते रोड़गर है। अच्छा ठीक है, ढौआ कौड़ी के की केना बात है? 40,000 रुपया हम देबै। आइए केहन खर खर गाय गिरै छियै। हम अहाँके 2000 कम कहने छलियै 50,000 में ना। तऽ अहाँ कहली ना, हम नहि ना मानली। गे सबसँ ढाइ लो तऽ ई है हगना के पुतोह, ये करती कहल नहीं मानैया। आइ तो केना 40,000 कहि देलियै गाय? या छोटकी बड़की माय, हम नहीं कहलियै, उ अपने गाय गिरै है। बड़की माय, बड़की माय नहीं कह। देब कि नहीं से कहू, नहीं देब तऽ जाओ। एक सुनू, तऽ सुनू। भूता है गाछी है। 42 लऽ लू, 42,000, 2000 बेसी। नहीं। तऽ ले 40 में लऽ ले जो। अब ठीक है, जाओ हमरा जान के देखा दियौ गाछ। हाँ हम सब अपन दूर से। चलू चलू गाछ देखा देब, चलू। तऽ अहाँ वो नहीं है राम गुलाम खेत के आगा में कोन पर भेंट के दोग ने। चलू ने। लऽ लेलियै बढ़िया। हाँ 10,000 कम में कऽ के लेकिन लऽ कऽ ले लियौ। हे अहाँ जे आरो कहती तऽ आरो कम करती। आइ चुपे चाप चल, भूता आगा छल हम जब तो नहीं जेबे। भेल ये अंसा? रुकू ना भौजी। नहि पेरनु हम। मारबो अभी तऽ हम जिद कर ले तऽ बेसी। वाह छोड़ ना। चुप, ओहि दिना केना घुसैट देलकौ ओहि ला भूत पकड़ के मार दे तू से कहि दै छी। नहि पेरनु, भाव देख छोड़ दे दीदी, नहीं गाछ ना। मारबो कुत्ता के मुंह अभी तक फोड़ देबो। हां रे छोरा बनवा ले ना, छोट रहै छली ना तऽ हमरो पेरहा दै छलियै, तब हमरा नहीं भूत उत लगै छली। हां उ वाला पेर के घूम, भूत नहीं पकड़त। हाँ अब पहले के बात अभी के बात दोसर है ना। कथी अभी के बात? आय पहिने बड़का बड़का भूत घूमी छले, अभी तक कथी घूमे? थोड़ा बाप आबि के घुसकल को ओहि खेत में। कोन हम पेरहाउ, ये पेरहाउ नहीं पेर हम भइए गेल। मार देतौ तऽ ठीक रहतौ। रुक पेरहाउ आ एहने राख खुल्लो गर्दन में से तऽ तोरा एड़ देबो हम। देखी तोरे के फेंक देबो। तब तोरा तोड़ के फेंक देबो, भन्ने भूत मारि देतौ। देखछु आ अठीबा के कथी भेल है? ओकरा सबके जे देखै छी ओकरा घर के लीला तऽ हमरा तऽ जी हाथ उड़ै है। आ ई ओने उदामे घुरल आ मन करे एकरा काटू नहीं है भौजी। छोड़ दिनो प्लेट लग हम काटि दै छियै। तोड़ दियाओ। तोड़ तऽ मारबो तोरा। अभी तो तोड़ देबो हम। मारबो कन पट्टा लाल कऽ देबो कोढ़ीबा कहाँ के, मरबे तऽ ठीक लगतौ। आइ ले भऽ गेलो उठ। अब डाइनो जोगिन सब नजरो नहीं लग। देखिन हम रास्ता में तोड़े के फेंक नहीं देल तब कही। हम रहिया घूम रे पड़ल के जे तू ताकला। हां कुछो जब भेलु ना त नहीं काटि देलु दू खुली त फेर कथी। बाप रे, जी, जी, चुप। जब जब जाइके मन। चल है वनी कतऽ जाइ छी यानी चलू ना हां आगे चलू ना त पैसा केला होइ छै ए त जाइते छी ना देखै छियै केहन डरान जगह है जे दमकल वाला सब लगा के भागि जाइ त नहीं रहै। अब अहाँ के हिम्मत केना भ गेल? कते रुपया देने? 5000 देने है। कहि दैया चलू ना हां चलू ना वाह है वाह उ उहे गाछी चलू। हां एके गो गाछ नहीं है चलू ना त है त अब हम कथि करऽ जाब यार? गाछ बेचऽ के है कि नहीं कटबे त गाछ हमरा बेचऽ के जकरा हेतै तकरा के लिए अहाँ जाउ ना। आ पैसा लेने छी त अहाँ अपन जिम्मा लेब ना, हम सब त छियै ना। देखा देलियै चलू गई दैया गई या कनिया या देखै त हम नहीं जाब छोड़ू ना हमरा कहिला चलू ओत त चल भाग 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 भाग। वह गाछ है देखै छियै कोन सार भूत अबे गाछ के आइ त कटबे करबै। यह गाछ देख के जमे डराइ छलै यार के आइए गाछ के कामे तमाम तो देबै। खून केना चलि एलै कुल्हड़ि में? जो गाछ में खून केना बहऽ लगलै? दो ई भूत झूठे के डरबे है। जो कथी है? कहाँ कोई है? हमरा खटबे तू हमरा आज तक जे हमरा खरोच पुगलकै तकरा के कुराले छोड़ लिए आ तोरा छोड़ देबौ ले। भाग दस्ते भाग भाग नहीं तो जान नहीं बचता। भाग भाग नहीं तो भाग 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 नहीं तो जान नहीं बचता। कथी भेलो रे? कथी भेलो? नहीं कुछो छुट्टे अरे त ओना कैला धोना नीचा कैने छै कोई मरल कौ आइ पर बौआ? न छोड़ ना। कथी भेलो तो बजबे नहीं करे छै दिन राति परेशान रहै छै कैला जीवा देबे कि नहीं जीवा देबे तो? आइ गे 50 बेर कहि देलु नहीं कुछ भेले नहीं कुछ भेले फटा दर पूछि जे कथी भेलो? ये केना मार देलियै यार दे द छोरा के चोट लागे केना धकर भी कोनो जोग रख हम छुलिया मात्र हम कस के कहाँ मार लिया? कस के मारल किया? कथी होय त चोट लागल? हां देख भाई हां हमरा कुछ नहीं भेला हमरा छोड़ दे। आइ रे गाछी उछी दिस घुमा गेल छलियै? नहीं नहीं अपना गाछी दिस नहीं गेल छलियै भाई वनी हम कथी कर जबै तब कहले एना रहै छै एना बछरू के जनमल छै कि कथी छै रे बौआ रे मैया सचो कहै छी हम छुलिया मात्र कते कस के अथी कइलकै या एकरा कोई मारने ही पटक क बजे नहीं है। हमार बेटा तो वहाँ छोरी मुगी में लगा वाला न है तब कैले एना धौना केने हमरा बड़ टेंशन होई से अहीं बुझै छियै कोन ठेकान कोनो कांड होतै कहिना मारि खैने होतै। सुन न मारि तारि जे जना होतै कोनो डॉक्टर के पता लगाब दूगो सुइया दऽ दै छै हड्डी में बुझा कोनो प्रॉब्लम है। भगवान केना कहीं माई के कि दारू पी के चलि गेल छलै गाछी दिशा। माय कहते हमर बेटा शहर में पढ़ी छला आ तब दारू पिया नहीं कहबै। आया भौजी जब अहाँ के पता छलै कि भूत वाला गाछ ले उ खेत है त पहिने उ खेत केला नहीं रोपवा लेलियै कैला हम छोड़ देलियै आब उ खेते नहीं हम करबे छोड़ दियौ ओहने हमरा नहीं चाही त उ लका खेत वैसे निक बेच दी। आइए हम केकरा हाथ से बेचिए उ खेत के लेती ओन भूता गाछी लगा खेत है ओइ चौरी में लोग त जाय लागी डराई है हम उ खेत से बेच त खेरही के कथि करबे छोड़ दियौ ओहे में गल दियौ सड़ दियौ हमरा ओइ खेत से मतलबे नहीं है हम नहीं जानै छी खेत। गई my गई ई के सुतल है के है गई my गई मर उड़ गेली या के या के छियै है उठियो नहीं ये भौजी जमा के बेहोश भ गेलै। रुको हम पानी लाबै छी ये जाऊ ये बौआ ये कथि नाम हम उठो ना जमा गे ये आनसा आनो जल्दी अइले ये भौजी ये दया गई के है के चिन्हबो नहीं करै छियै जमा गे ये कहां तके है ये बौआ गे माई गे कथि भेल छलगा ये के छी कथि नाम है यहाँ के कथि करायल छलियै एम्हर चौरी में आइ ओइ गाछी लग गेल छलियै गाछ कटैले से भूत पकड़ लेने छल हमरा के माई के गाछी के ओइ गाछी लग गेल छलियै भूता गाछी ला। हां भागू भागू जाओ एला से जान बचाओ अपन जाय दिमाग नहीं हबै एको रति देखलियै भौजी बुझाए उ चोरी छोड़ी पड़ती अपना सबके। हे आब हम कान पकड़ै छी समय गाछी ला दोबारा घुरि के आयब। चलिए देखी त केहन बेवकूफ आदमी छलैया लोक ओइ चौरी में जाय ला डराइ है उ गेल छलै गाछे काटे बुझियौ ना पागल आदमी सब। अरे अरे हां काका अरे ई सब कला छी पहनने दूर काका देखो भंटा आलू ई नेमो सब ए कथि कहै छ काका हमर माय पहना देलकी ई सब। तोहर माय पागल हौ ई सब सब्जी सब गर्दन में के पहनबे है ए कथि कहै ओइ गाछी लनी जे भूत धली तेला पहना देलकी ह गाछी ल कोन गाछी ल कतारा कोन गाछी में ध देलक तोरे गाछी नहीं हो ओइ दिना धले के हमरा भूत लागी पहना देलकी माय मारबो कान के जड़ में कि ना झूठो के गाछ के बदनाम कइने छी तोहर मतार तारा लबरी है कहना कटहर भुइ कटहर लटका देतो गर्दन में जा चुपे चापे यहने आदमी सब जे कथी। लेकिन एगो बात पूछे उ छौरा कहलको कि ने कोनो गलती नहीं कहलको सही में पढ़ी बा कह के ए बुझे छी गलती नहीं कहलकैया अपवाह उड़े नहीं है गाछ के गाछ बिका गेल जवानी बिका गेलै। हां हे भगवान पर नीक भेलै गाछ बिका गेल जाइ छी जाइ छी जाइ छी बुआ कोही के तोरा दैसे ने लेलको गहुमा मसरुआ पैसो ने लेने छी जाइ छी ओकरा घरे पैसा लऽ के अबै छी। है की कहै छी अपने परेशान छी हम जौन गेल छलियै गाछ काटऽ कहाँ दन उठा उठा पटकलकै एहन भूताह गाछी है मानू यदि उ गाछी अपना घर में चलि अयतै तऽ उरी बीरी लगा देती कि नहीं लगा देतै। हमरा पुते नहीं होइत आब गाछ कीनल छोड़ि दियौ घर बने आ नहीं बने हम घरेमे रहबी हमरा बेसी टेंशन नहीं दू अहाँ धरू पर ए लाबा लाबा ढौआ लाबा बाप रे बाप कते रौदा भऽ जाइ है ने मन बेकार भऽ जाइए। कथी कहलियै ढौआ लाबा ना गाछी लेल हत ने ढौआ नहीं देबो कथी के ढौआ गई गया तऽ गाछी लेल हिया बिसरि गेली ओहने भूत वाला गाछी कहै छलियै न है भूत बालू ओइ जान के सब करम क देलकै के कहलकै भूत है ककरा कहत मुंह में हंस जी हम घीच लै छियै हमर जान कहलकै या सब चीज छोड़ के चलि एलियै त बड़ा गुमान छलौ तोरा जान के कहै छलै 5000 देने छै दारू पी के गेल होते या गुरे के गेल होते। हां छा मारल के त खून निकलियै गाछी में ओ दारूआ के नशा रहलै तोरा कहां मसोड़ देलकौ झूठो के अपमाह उड़बै छी हमरा गाछी के गाय हम उड़ाबै छी भाई टोलवैया कहै छलै। हां टोलवैया सब के मुंह में घाव भ गेल है जब कलकतिया वाली मंगनी गाछी देते त काटि लेते त गदया गदया के हमरा मंगनियो देब त बलाई हम नहीं लेब के हम नहीं ले मंगनी नहीं ये तेहन छी जे 50,000 करता भाग गेलै 40,000 में मान गेलै एक नंबर के लाभ हम नहीं लेबे जाओ अहाँ। नहीं लेबे त कैला ओइ गाछी में छाव मारल के छाव के साथ 1000 रुपया ला। एक रुपया नहीं देब अहाँ के हम। केहनो उ आदमी बच गेलै, उ आदमी जे मर जैते जन गदया गदया बध लागि जाइत हमरा, बध बध लागि लागि जाइत जाइत। हमरा। गदया गदया कोन मनुष्य देवा छै? एकरा कैला ने कह देली, एकरा कैला ने संघर ले ले। ओही छै पोस के हाँ, रखने तो ए मनुष्य गांव में देवा। तो झगड़ा लगबै आँय, एलिया। हम एलिया। हाँ, गांव में तो ककरो ला तो गाछी लरे देखी कलकत्ता वाली केना लेबा दै हो तोरा। हाँ त लेबा दू आ नहीं लेबा दू, कोनो टोलवा यहाँ के पक्ष में नहीं है, सब कहैया भूता गाछी, पक्ष भूता में कह गाछी। तो कोन बेट खाऊ की कहत अहाँ हमरा जाइब गाछी कि में नहीं भूत है। एतऽ से? जाउ एतऽ से। ढौआ लेबा ना चोरनी छै, एक नंबर के ढौआ देबा हाँ। ना भूत है। आ ढौआ नहीं रहते तब मंगनी ल ले। एकरा जकाँ बकले खाइ के बार गाछी चटिया, बेचै छी। बकले बार चटिया। गाछी लोग के घर में बात भूत कहैया। घुसाबऽ लागी। हम हाँ। अपना घर में भूत के तब बसेरा भूत करब। तोरे में ने पैस गेल ना, हमरा जाउ गाछी में अपना कहिया घर पैस में। नहीं। कि जामे हाँ? गेलियै? मनुख के देह में लगा जे हेबे करते वो कथी के जान होते मनुष्य देवा कोन वाला। जादू कोन टोना क के गाछी में रखने हैं, केकरा मार के गारने होय गाछी में? कथी कि जामे बजले? गेलियै हम? कथी बजले? केकरा मार के गारबे गाय? से तऽ अहाँ केकरा मार के जानबै। गारबै? यहाँ बात बजले ना हाँ। त जहिना बाहर से आयल छै तहिना बाहरा पठा देबै, गाँव में नहीं बसत। पठा देबै अपना मने अहाँ। हाँ। ई गाँव अहीं के लगायल है। तब या जमीन रसोई जे ले ले सामान त है। जमीन में मनुष्य देवा रहे कैला ले ले। कहाँ है हाँ? जमीन में मनुष्य देवा? कहाँ कोई कहे? जिंदगी तो भरा पर रह वाली छै। केहन गाछी हो बा हो बा हो, हमरा घर के सर्वनाश क दीत यदि उ लकड़ी चलि आबित हमरा घर में। भन्ने हम नहीं लेली है भगवान ओहि जन के कल्याण करियो। बुढ़िया गई, बुढ़िया कोनो चलि नहीं आयल रहे, फेर हमरा ओना बड़ गारि पड़तै। नहीं आयल बुझाइ नहीं आयल। गैया गई, भन्ने नहीं आयल बुढ़िया अखन। तो कत्ता कत्ता छले हा चल चलि गेल। कहाँ कतौ काची घरे गेल छलियै माय यै? काकी घरे? हाँ। उड़ैत रह जे कैला गेलै काकी घर, कैला गेलै काकी घर? आँय? ये अखन तक तऽ गेलियै अहाँ कहाँ छलियै घरे? हम नहीं छलियै, हम 1.5-2 घंटा से बैठल छी। लबर लबर तो करल दोसर पुतहु जकाँ। कपार हम झाड़ि देबऽ तोरा हम। ये my अखन तऽ 5 मिनट पहिने गेलियै तऽ अहाँ नहि छलियै चटसानी के। हाँ भूत छै ना उड़ि गेलै हा। एगो धोछिया ही बेट खाऊ की के बेटी आले गाँव में बसला ढौआ मांगा गेलियै तब आलू भूताह गाछी है, भूताह गाछी है, मन जरा के धऽ देलक। धोछी सब कहीं के। माय यै तो उ झूठ थोड़े कहे है, सचो बात है ना। ओइ गाछी लग तऽ मारे भूत है। कोन भूत है? छोटका काका के बेटा मारल है पिफी से, कहाँ वएह लऽ रहै है ना। ए कपार हम झाड़ि देबऽ दोनों केहन भऽ गेलै गै। एगो हगना के पुतोहु आ एगो तो, दोनों काल हमरे के सबके कपार में रहे। ये माया तऽ अपने कहैत रहै छियै झूठ नहीं बजल, आब अहाँ सच बजै छियै तऽ मारै छियै। बजा के खाय पर लागल है। हमर वो सामान नहीं बिकाइया, ओकरा में वो झल लागल है। जखनी तखनी वो धोछनिया कपार चटैया। ई काल के कहलिए बड़ बुद्धि घर जो बिना पूछले जे घर से बाहर निकलले त चीर देबो टांग पर हम टांग। नहि बुझै छियै दोसरो के पीठ हमरा पर झाड़ै छियै से। लबर खौ की कहीं के रास्ता पेरा जखने देखबै नवघरिया के खूब गरियेबे, खूब गरियेबे। देखबै कोन फतार के गांव से गाछी लबैये। आँय ओते चिकन गाछ में कहने भूत है, ओकर करेजी खा लो। अठीबा, ए अठीबा, इम्हर आ ना। हम जाइ छी। ए सार चल ना, देखी ना कते मस्त माल है। देख रानी बाज हम जाइ छी घर। है, कथी भेल? या नहीं एम्हर बुझाइ जेना कते भारी चीज पोखने रहै। अठीबा या नहीं एम्हर। हम नहीं जबो। बाहर चलबे कि नहीं चलबे? ते गर्दन पकड़ के ऐठ देबो। देख भाई हम कुछ ना हमरा खिलाफ। हाँ ठीक, केकरा जोरा बतियाइ छी तू ओइ ले? या नहीं एम्हर या ना, बुझाइ जेना कोई धक्का मारे। मजाक करला ई दुनिया में हम ही भेटल छलियै तोरा। आय कथी भेल? केला बजेले? हम नहीं नीक लगै छियौ? नहीं छोट में संगे खेले छलै, घूमे छलै आ एखन देखै छियौ जखन बजबै छियौ तखन भागि जाइ छी। से बात न है। ए सारे बड़ चुआख माल हो, एकरा जरे हमर शादी करवा। कैला थकुआ छी ओना? नहीं कुछ है, सुन हमरा तू परेशान नहीं कर, हम जाइ छी अभी। ए तब हम परेशान कर लेली तोरा ना। तू बात नहीं बुझी छे। नहीं कोनो बात भ गेल, बुझि गेली हम अतने से जो। तू हमरा डिस्टर्ब नहीं कर, हम जाइ छी। हे ओकरा कला पठबै छी, रहत है ओकरा। ए अनसा तू निकल ऐसे। तोरा के बजबी? निकल ऐसे, मारबू थप्पड़ ना। बात बुझ जो ऐसे। तू केला मना करै छी? देख तू छोड़ नहीं, निकल दे ऐसे, जो नहीं से। अनसा उठ, तू एने रह, जो नहीं से। हम केला जाऊ इला से, हम खेत लायल छी पानी करला, तू जो। कथी भ गेल एकरा? हरदम रही एना मना करते जेना पचहिया काटि लेने एकरा। बक पहिने त नीक रहै छलै। आये दीदी, ये दीदी। हां कनिया कथी भेलो? आये दीदी अहाँ कत चतुर चालाक छियै। जा कैला कथी भेलो? हम जे कहली गाछ लिया त नहीं लेली, छोड़ के भाग गेले आ तब कैला लेली। आय कमीशन उमीशन देलक का? की कहियो कनिया हे, कनि प्रलोभन में पड़ गेली। उ फूलो कनिया न है से 10,000 कम कहि के कहल। हां हम सब चीज जानै छियै, जे जान के लक गेल छले गाछी कटबावन तकर गर्दन ओढ़ देलकै। त हमरा की कहै छ कनिया, हम ओइ जान के कहने रही बुथा गाछी है, तू हुन रही हमर बाते नहीं बुझलकै। अब नहीं बुझलकै त मुदा हे हम नहीं लेलिए, छोड़ देलिए हम के दया नहीं लेलिए। भूथा गाछी लू अपना घर में भूत के लाओ। ये यहाँ त गिरगिट जका रंग बदल छी, नया नया हमरा गांव में आयल छै, यहाँ चल रहा त के मेल राखत? कोई नहीं आ से मेल राखत। ए कनिया की कहै छ, हमहू त अभी गमबे बुझबे करै छी सबके, नहीं हमहू त अभी सबके नहीं चिन्हलिए नीमन से। ये यहाँ त गुइया छी, यहाँ सन के कोई नहीं। हे भगवान कते रौद भ गेलै, आदमी सब पर रहम कर। एना जे के बाजी उगबह त केना हेतै? हे भगवान ई गाछ पहिले केहन छलै, आदमी सब जाइ छलै कतौ से थाकल हारल त बैठ रहै छलै। अभी ई गाछ तेहन भ गेलै पुता से आदमी ओहि तने कोनो आदमी चलहु नहि सके। ई सब पिफी के कारण से भ रहल। बाबू हो, ओ बाबू एहिठाम आबऽ न। हे के हो तोहर बाबू? आ हमर बेटा हमरा लगी मर गेल है, तोहर बाबू आज कोई नहीं बुझली रे। हे बाबू एके बाजी आबि जा हो, तोरा तो भेटे के बहुते मन करे है। एके बाजी आबऽ न। आब तू हमर बेटा नहीं छी, केहन भ गेल रे? जिंदा छला त हमरा त सुख चैन से त रहल नहीं छला घर में, आब मरियो गेला त पूरा गांव के आदमी सबसे बात और सुनबै छै। आ तू तोरा पर। हे बाबू रुकल हो, आप केकरो हम दुख नहीं देबै, तू आप गाछो बेच लिह, एहिठाम से हम चल जेबै, नहीं रहबै। हे तोरा सन बेटा हमरा नहीं चाही। एहि गाछी से, एहि गाछी के कोनो मतलब नहीं है। आप ई गाछी के हम टेंशन लेनाइए छोड़ देलिए। हे बाबू हमन एक बात केहन बात बजै छ, हम तो तोरा से बहुते प्यार करै छियै, की कहियै तोहर याद अबैया। एके बात आबऽ ने बाबू। देख बौआ एबौ त हम एकटा शर्त पर, आइ दिन से तू केकरो नहीं देबही आ नहि कथू करबिही तब मात्रे एबौ। हे बाबू आबऽ तू आबऽ। हाँ कह आबि गेलियौ, कतऽ छै? तू तऽ हमरा देखाइयो नहि दै छै, तू तऽ छै भूत परे, देखेबे हमरा केना? तोरा की बुझाया बुढ़वा, तोरा ओहन नहि छोड़ देबौ, केकरो नहि छोड़े वाला छियौ। तोरा बड बला भऽ गेलियौ हौ। एक एक के सबके टकरा टकरा के मारबो। हे तू फेर हमर साथ गजदारी करै छ? एक बुआ ठीक नहि हेतौ। छोड़ दो, छोड़ दो, हाथ नहीं लो, हाथ चमड़ो, से करके, बोलो, बोलो तू, गलती बोलो, तोरा की बुझाया मुर्गा, तोरा वो नहीं छोड़े वाला छिया, कितनी कटा कटा के मारबो। गाछी धने आबै छलियै, बड़ प्यार से हमरा बचल के उठा उठा बजार लगे। काका अहाँ सब के पहिने ते से हम कहै छी ओइ गाछी के उपटा दियौ, ओइ ला भूत रहै है त अहाँ सब मानबे नहीं करै छियै। देखलियै हमरा बेटा के ओहने रहली ओइ ला बाजार में। कनिया फट मार मार उठा उठा बजार। काका हे हमर बात मानू, ठंडा दिमाग से सोचो, ओइ गाछी के काट के हटवा दियौ, नहीं त ओइ ला कते कोई के जान ल लेतै। अहाँ सब बात केला नहीं मानै छी हमर। पहले हमरा जायदा घर, हमरा पहले जायदा, पहले सोचबै तकर बाद कुछ फैसला लेबै। के my गे, जे चीज के डर छलै आब सेहे भ गेलै, केकरो नहीं छोड़ऽ वाला है ओइ जा। काका गे हाय, ये कथी भेलै ये? की कहू, जाओ जाओ बैठू बैठू बैठू। बहुत बड़का घटना भेलै हमरा साथ। यौ ना के मारलक? मार दे पर हाथ चलैतै। बैठू तो बैठू। मारतै के है ले एगो प्रेत भूत। कतौ ये? अपने गाछी में। गे भाई गे, आबै छली मेजबानी से प्यार से बजेलक। के ये? हमरे बेटा पीपी। अया अहाँ बतिया छियै पीपी से यार? ओकर आवाज मात्र सुनै छी, ओकरा देखै नहि छियै। कहै या हे या केहन छी त बतिया छी त कह चाही ना, गाछ छोड़ि दही गई की सब हरकै है। मार भाई के पहले बात सुनू ना पूरा क्लियर, तकर बाद बाजब ने। वही गेलियै, उठा उठा बजा रहल। गई गई त अहाँके कोन छला कर्मक कथी छला भेल जे गेल छलियै समधियाना दौड़ कऽ चलि एलियै बेटा के आवाज सुनि कऽ? की कह आरो मारै छला आनो दिना? छोड़ू ई बात, एकला झरा फिर गेल तो गुहे पर पलटा देले। ई बात केकरो नहीं कहने। आब हमरो विश्वास भेल। सुआइत बजे है से जमीन गाछ लेबा के छोड़ि देलकै, वही दुआरे अभी जाउ ना। मरि गेलै त कहबो नहि केलक, केकरो धार में जारि दितै त धार में चलि जाइत रहितै। तै दिन में त अहाँ रहियै अपने। हाँ त तै दुआरे सझीबा गाछ राजा के गरल, जतबे टा के अपने ततबे टा के बेटा रहै, आ चलि गेलै त धऽ एलै गाछ पाम तोड़ि कऽ खइयै बेटा। आब ले आब अपने जखन भूत लगलै तब केना गाछ बिकतै? पाइ रे, कतऽ से एलू ई मोबाइल तोरा लग? भेटली या। झूठ बाजै छी तू हमरा लग? भेटतौ एते महंग मोबाइल तोरा केना भेट जेतौ रे? की केकरो चोरा लेली है? नहीं, हम केना चोरा लेब केकरो मोबाइल दीदी गई? भेटली रोड पर घूमित रहली त। देखी झूठ नहीं बाज, कहि दै छियौ। तोरा विश्वासे नहीं होई हमरा पर। कते महंग मोबाइल तोरा मिल गेलो? अच्छा ठीक है, हम रखबो, तोरा नहीं देबो। कैला हमरा भेटले त हम रखबी ना। कैला रे तू मोबाइल रख के कथि करबी? गेम खेलबे में दे। चुपचाप रह बुझली, भौजी के आबे दे, वो फैसला करते, ताली तक हम रखबो। हमरा भेटले त तू केना राख लेबी? केना राख ले, तू चुपचाप रह। जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस लोक उजागर। कनिया कनिया क्या है? हम छी मनावन। जय बजरंगबली, जय बजरंगबली। हाय दीदी, दुनू के कला डराइल छी ना? बाप रे बाप, तोरा कहब तो तू डर से मुइत जबा। कथि भेलै हसिया? की कहै छ एहि घरमे रहनाइ मुश्किल भऽ गेलै कनिया। चल दुनू गोरे नैहरा चलि जाइ छी, नहि रहब तऽ कैला ये कथी भेलै से? हमर बुढ़वा है ना गे माय गे, वही गाछी लगन हमर बुढ़वा के बड घुसटलकै। दे धोबी पिटाइ, दे धोबी पछाड़, दे धोबी पछाड़। गे माय गे माय, अपने सबके नहि उठतै तब। ये अब ओकरा जे पछड़लकै ये तऽ एना डरेबै तऽ होतै? अहूँ कहियो छोटका बाबू के, हमहूँ माय के कहै छियै कोनो पूजा लगेतै, बड़का धामी के बजा के ठीक करेतै। ये वैसे ठीक होए वाला रहते आज तक ठीक नहीं होती है। कहिया पूजा करेबे कइलकै से ठीक होतै? आय से तो बड़ मस्ती है बुढ़वा बुढ़िया, कहाँ पूजा करतै से? कह दै आइ गे, ई कथी होइए? आँय बोका पकी लगै छै, मारबौ कान के जाइमे एक तऽ धोतिया है तो या तऽ एनी कहै छियै कात भऽ कऽ रह। तोरा हमरा घरमे कथी जय लटकल बजरंगबली की जय, बजरंगबली की कथी है? आँय जे हमर दुश्मन है तकरा जरे हिल मिल कर रहै छै आ हमरा से मुँह लगबै छै। माये बड़की माय। फेन तो बड़की माय हमरा कहै छै आगि ले से या कथी भेलौ से कह। से नहीं माये, कथी भेलौ? से नहीं, आइ हम अपन बाबू के जे दशा देखली ना, हाँ, हमर रूह काँपि गेलै। रो क्या है रो? हम की जाना, आत्मा आत्मा काँपि गेलै ताहि दुआरे। हाँ तऽ जेहने करनी तेहने भरनी। कहै है अनकर खेती अनकर घाय आ कोन पापे रोमा जाय। जे खेती केने है बेटा मरि गेलै, हमरा सबके पतो नहि आ झोरामे लऽ जाकऽ गाछी ने गाड़ि एली तऽ ओकरे परिणाम है ना। माय आइ छोटका बाबू घर गेना होय, काल खुन आइ अपना घर होतै तब मारबौ लोल पर, कादू निकाल के ककरो नहीं छोड़बा। मारबौ लोल पर से कहि दै छी। से बात नहीं है। कथी? हमर बुढ़बा के केना पोल्हल के पता है? केना? प्यार से बजा लेलके, बाबू हो आब ना, बाबू हो आब ना, आब ना कहलकै। हाँ। आ जब गेलै ना हाँ। तो बुढ़बा के सीधा ना ठोठरी पकड़ के मर जा गए, केहन काल तो भऽ गेलै। हम नहीं, हम नहीं हाँ? परे तऽ हम बाबू के कहि दै छी कहलियै तऽ माय हमरा सबके ओहि गाछसँ लेना देना नहीं है। अपन बेचतै जे करतै हमरा से मतलब नहीं है। आमो फड़तै तऽ नहीं जेबै, तहूँ नहीं जइहे गाछ तर। भऽ गेल। आ रहलै प्यार से बजबा के बात, प्यार से बजाबै चाहे जे कुछो सामान दऽ के बजेबै, हमसब हम लोभी नहीं छी। माये आ कौन कहियो प्यार से बजेतै, हम जब चलि जेबै तब हमरा तऽ मरि जाइहे तो अपना बेटा के दोसर बियाह करा लेब। बड़की माय है कोनो धामी उमी के बजा के चुपचाप निकला हमरा घर से, निकला। सुन न, कहै छी पूजे करा लियौ न, हे गोर लागै ये हमरा लग कैले आबैया कहला बुझलियै, जब खर्चा करा ले तऽ हगना गाल नहि लागऽ देत। ये ओना सब माय आधा आधा पैसा दऽ के पूजा करबा लियौ बस ना। ससुर के बजायब, ओकरा कहबै ढौआ देतै तऽ हमहूँ देबै। ससुर के बात नहीं कहली ना, अहाँ के घर में जुइत हमरे चले हम गिरतैन है ओही चलते तऽ घर भुजा गेलै। जो निकल। हम देबै पैसा आधा, हाँ। अहाँ दियौ पैसा आधा, पूजा उजा लगा के धामी में परेत के भगा देबै की? ठीक है ठीक है, अखनी जाओ हमरा घर में हुलकी फुरकी नहीं मारू। नहीं मारबै। हाँ कोनो बजरंगबली के गीत नहीं अबै है? नहीं अबैया। सिखा दियौ ना माय, अहाँके तऽ मारे गीत अबैया। पहिले हमरा नरसिंह बाबा के गीत होइया। बजरंगबली की जय, जय बजरंगबली की जय, सिया राम जय। चिड़िया के जब पढ़िए तऽ लागि जीतौ, इहे घर के भुजि देतै। माय हैं? हमरा अकेले छोड़ि कऽ घर में से कतहु नहि जायब की? भाई रे गोर लाग के जो हमरा छोड़ दे। वरना तोरा नहीं छोड़े वाला छियौ। हम जत्ता रहै छियौ तत्ता तू चल। हम कतौ नहीं जब हम चल उठ, चल उठ, चल, तोरा तो नहीं छोड़बौ। सबेरे आबत नहीं अब कि माय के ये भौजी। हां ये देख ना, वो तो अठीबा है ना, ये वो गाछी ते चमकला जाय है। हां ये अठीबा है, देख ना केना करी वो। ये तो गाछी ते समझाइए भौजी। कथी कथी करो जाहि ओनहर माँ के कहैत रही छी ना ये लका खेत नहीं कर तैयो धान रोप लेली गदिया चलू ना बस जेतै आई चलियो त ये अथी बा अथी ये नहीं जाऊ ना ओइ गाछी ला कथी कर जाय छियै ये चलू अथी बा अथी बा ए ये अथी बा ये कथी भेल ये अथी बा ये कथी भेल ये अथी बा कथी भेल ये अथी बा बुआ चलू ना घरे चलू अथी बा करू ना ये ये भौजी ये बुझाइ ओकरा प्रेत लागि गेल है। हाँ हम प्रेत छियै। हे, जान बचबे के हो तो एने से भाग जो। भौजी भौजी अनुसा हमरा बचा ले नहीं पर तो हम जितना नहीं छोड़ते घर लाके छोड़े छोड़े ना। हंसा एकरा बात में नहीं पड़ू अपना परमित के केना छली घुसतै देने तेने ई घुसतै। चलू ना अपना से भागू ना रुकू ना देखियो ना ओकरा कुछो भ जेतै तब चलू ना बचबै छियै के आइन तो कह के अनुसा अनुसा बचा ले छोड़ि देबै हमरा कहियो ना। भौजी बचा ले हमरा बचा ले। चलू अभी काम ये आंटी आंटी बा चलू ना घर नहीं कोई चलू भगवान देखलिए हंसा अहाँ के कहै छी ने एकरा देबो पड़े थी भागू ना अपना सब चलू मर गए। देखै छी ना कहने ही हमरा बचा ले भौजी हमरा बहुत डर लगे भौजी हमरा बहुत डर लगे तो भौजी। चलू ना भौजी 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 घर लाके हमरा बचा लो ना नहीं जाओ छोड़ के नहीं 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 आई चलू ना हंसा एकरा बात में नहीं रहो ना चलू ना भागू नहीं जा हंसा कहै छी ओकरा बात में नहीं रहू भागू ना चलू ना भागू ये हंसा भागू ना जल्दी भगवान जाओ ना जल्दी हो जेतै तब। चल तू चल चल गाछ रे चल। आय my ये लो बैस के जहाँ खाय छै बेटा के कोनो फिक्र नहीं हो कतऽ गेल बेटा से। केहन बात बजै छ कनिया फिक्र कतौ नहीं रहै खा लै छी आ खा कऽ ताकि अबै छी। हाँ बेटा खैलक कि नहीं से ध्याने नहीं है ओकर ते अपना खाइला बैस गेल। आया तऽ कते कते ओकर बाट तकिए उड़ैत है छौड़ा जाइ छी ना ताकि दै छियै कते बजै छै। जल्दी खाओ आ देखियौ कतऽ है। गई गजा कनिया कनिया ये गई बा गई बा कंट्रोल कथिया रे के ए ओ बाबा कनिया है गजा गुड़िया को कथी भेल अरे चल बाजू ना गजा गई गजा ओइसा कुछ नहीं है कनिका डर मुंह चलना बंद करू ना my. मुंह में आता धक लगै छै नहीं अटैया तो बाबा बेटा के नहीं देलियै ने पहिने खाइला तहे दुआरे आते होय तोही खाय काल में हर हर खटखट करै छै ताहि दुआरे हमरा कंठ नहि हरकि जाइए। कोइला नहीं हम कहाँ करै छियै, जतना मोटे ततना मुंह नहीं धरतै। कथी त एना जे बजै छै नहीं खाओ खेनाइ पिनाइ छोड़ि दो। हम कहाँ कहलियै खेनाइ पिनाइ छोड़ि दियौ, खाओ कनिका नीक से चिबा कऽ घोटू ना तऽ चिबाइए के घोटै छियै ना। तखनी से देखै छियै राक्षस जकाँ धरते के धरते मुंह में छिता तऽ लगत। से बात नहीं होय, कतौ कोई केकरो चर्चा करिए तब लोग के सरक जाइ है। ए अब अहाँ के चर्चो करे है, कतौ को लभर तब रखने छियै। मरब धोचे मखन त हम कले हम चोरि देब, हम खैला राखब रखतो तो और मत आर लभर। तब क्यों चर्चा करते अहाँ के? आय चर्चा करे वाला कोनो कमी है? बस के हमर बेटा होत कतौ चर्चा करे। आब सही जगह पहली खान त खाओ नहीं त जाओ जल्दी बेटा के तो क्यों कत गेल ह? नहीं ये राख छिपा हम जाइ छी ताक। अपना बाल बच्चा पर त ध्यान नहीं रही माई के खाली खाए पर ई सुरता। छोटी मोटी तुलसी गाछा चातारा लिठार, राम ताही तारा बीसा हार खेलती झील हार, राम ताही तारा बीसा हार खेलती झील हारी, खिलती झुलैती बिसहर के टूटल गृह मुहार, राम का लगली कन्या ए कन्या कन्या ए कन्या कथी करे छ? खेलती झील ओते दांत पर दांत नहीं चढ़ावे त टूट जेता। ए आ चुप ना भाई, भूख लागल हम कथी चुप? खाना भेलै कि नहीं? नहीं रे भाई अभी तक खाना नहीं भेलै। खाना केना हेतै? आइ नाग पंचमी है, पूजा करबै ध्यान करबै नाग बाबा के, खाना उना सब देबै तब ना अपना खेबै। भूखे पेट में चूहा कूदैया। चूहा कूदे त हम कथी करू? अहाँ के नहीं बुझल है? नाग पंचमी बिसरा बाबा अपन गोसाई ओकर पूजा करे पड़तै। अहाँ बड़का के गोसाई बड़का है उ बुझलिए त तोरा सवेरे उठे के चाही ना, सवेरे उठ के पूजा करे के चाही ना। देखा त कते टाइम भेलै अभी? आ 8 भेलै। जा 8 भेलै बाबू, भोरे उठली सब काम कैली तब त छियै। 8 भेलै त नहीं बात करै छी तैयो हमरा भूख बड़ी जोर से लागल है। अभी नहीं होते, हमरा भर घर में नाग बाबा के बिसर बाबा के फोटो साटा के है, बहुते पूजा करे के अभी। हम जाइ छी भौजीए घरे खा लेबै। देखै छी देखै छी हां दिन भेल है, हम चाहै छी दूर रहे, अहाँ खाली मिलान करे जाइ छी खाली। तू चुप रह, तोरे कारण से दूर होए है बुझला ने। हम तो चाहै छी केना तो के दुनू दियाद मिल के रहबै से, आ तू त और दूर करे में लागल रहै छ। जाओ जाओ दियादे काम है त देखै छी हम। त काम लगे त हम ना जाइ छियै, दोसर ल त नहीं जाइ छियै, अपने दियाद ल जाइ छियै। भले दोसर काम लगे है, आइ काल के जमाना दियाद नहीं काम लगे। जय हो बिसरा बाबा जय। हमर बाबू के सद्बुद्धि दिउ, दिमाग दिउ, अकील दिउ। ओही दिन अठीबा के आ उ बड़की माई के ओते गाय पड़े छले, अखन केना जाय मिलान करला बुद्धिए नहीं। राम ताही तारा बिसहार खेलती झील हार, जय हो बिसरा बाबा की जय हो, गोसाई बिसरा बाबा जय हो, जय हो नाग देवता की जय हो जय। बाप रे बाप बौआ कथी भेला? सुनू ने एगो बात कहै छी। कथी? कहली हमरा बड़ी जोर से भूख लागल, कनिका खाना दू ना खाइ ले। ये यहाँ के कथी तू खाइ ला? हमर बेटा नहीं आयल, खाइ छलियै सरक गेल। कनिया कहलकै जे बेटा होत याद करे तै ला निकल लिअ। देखलियै अठीबा के? हम तऽ अठीबा कतौ देखबे नहीं केलियै। की कहू बौआ, ये जहिया से हमर बौआ अयलै अठीबा तहिया से देखै छियै पीठी के एना एना धौना लिबै ने, परेशान रहै आ बजै नहीं छाड़ा। भौजी हाँ अहाँ तऽ टेंशन वाला बात कहि देलियै यै। कथी? छोड़ू ई बात सब, हमरा खाना दू खाइ ले। नहीं पहले कहू ना कौन है टेंशन वाला। ई बात सब छोड़ू ना अभी। बौआ यहाँ ठीक छै रे, कतऽ चलि गेलै की जाने गेलियै, खानो नहीं खेने है। सब बहन सबके झगड़ा लगबैत रहे, हम तऽ जाइ छी कह हम कह। हाय कनिया कहलियै जे हमरा बेटा के देखला? नहीं नहीं देखला। नहीं देखलियै। कथी कहिया जहिया से छड़ा एलैया कथी भऽ गेलै, कंठ में अबै है एना मुड़ी कइने धौना लटकेने, आ अखनी तक ने खानो नहीं खेलकै गई my गई अते बजे तक लो खाना नहीं खइने। हां हां जा कनका देखिया कतो त पठा दिहा होते हम कहया जे my तो कह है ओकरा। उठ चल उठ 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 कथी करियो पेशाब कर। ए वन्ना नहीं आग किछो वही में पेशाब जमा कर। अब तू देख तोरा की की कर्म करबै छियौ। अब तो छोड़ दे हमरा घर लगे छियौ भाई हम जाय चल आप वो पेशाब उठा। कैला ई पेशाब के हम कथी करिए? जतने कहलियो उतने सुन उठा। अब तू पेशाब के पी। अपन पेशाब अपने पी हमरा उतर नहीं होता। हम अपन पेशाब अपने नहीं पीबे। हम पीबे की मरबे आयर। पी पीना तू हमरा पर पेशाब करबी ने। पी पीना। हमरा से तू टक्कर लेबे। हमरा से टक्कर पीना कथी मुँह तकै छै। हम तो अपना बाप के छोड़बे नहीं के लिए आ तोरा की बुझायो तोरा छोड़ देबौ। ये सब ओकरा माई के कहला हां मार दत ने तो कत्ते ये अठीबा के परेत पकड़ लेने हां खूब गुस्सा ने के ते द्वारा जे छोकरा माई के कहला ये जल्दी चलू ना ओकर माई खोजे छलै। आये अहाँ सब के नहीं भेल ग ओकरा लाया वाला की केहन बात करै छियै गेलियै हम सब लाबा दुनू कोई के गर्दन पकड़ के सीधा धकल खोल देलकै या ये के हाथ भाग उठा के फेंक दी जल्दी चलि गेलै छौड़ा देखबो नहि करै छी कि जान गेलियै कतऽ जाकऽ कोन साथी जरे बौआ आई है रविया ठीक छै रे गला चली ना के काकी जल्दी कतऽ गए ई ओइ गाछी लग ठिबा के पकड़ लेने हवा जमाइ गए कथी है कथी है पकड़ने प्रेत कथी या गए कथी या गए गाछी लग कथी गेलै छौड़ा कर कतऽ गए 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 केना चलि गेलै हमर बेटा गाछी लग ये तो मरू भ गेलौ अठीबा यहाँ के ले होपलेस होइ छी चलो ना जल्दी नहीं त मार देखै गए गए हमर बेटा के कथी भऽ गेल गए रे बौआ रे रे बौआ रे कथी भऽ गेल रे गए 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 रे बौआ गए गए हमरा गाछी लग कियो जेबो नहि करे गए गए हमरा बेटा के ओत खलास मामा काकी कथी भऽ गेलै ये कुछ करू ना कथी करिए हम गए दैया गए गए हमर बेटा के कथी भेल होत गए कोई नहीं गाछी रे गए गए हम कहने चलिए बौआ रो नहीं जाइए सजीवा गाछी ल ये अगरा के बजर गिरते अपना बेटा के जोरा में जाके गाड़ी ले वही गाछी दे या हम कथी करू बौआ गए गए बौआ गए गए चप्पल लाना गए गए हमर बेटा के कथी भेलै गए गए माय गए माय गए हमरा बेटा के कथी भऽ गेलो गए गए कोन मती खराब भेल आठे आठे भाई उठ आठे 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 भाई उठ ना रे बौआ रे गए माय गए रे बौआ रे बौआ रे बौआ रे कथी मांगल रे गए दैया गए रे उतार रे हमरा बेटा के गए दैया गए रे बौआ रे रे बौआ रे बौआ केना चलि गेलै गाछी मे रे काकी ओइ गाछ पर छलो 4-5 गो छड़ा छली ओइ टोल के बुझलै सब आदमी मिल के उतरलिए उ सब चल गेलै हम एकरा लऽ के एलियै रे बौआ रे गए दैया गए गए हमरा बेटा के नहीं चला बुझल ओइ गाछी के बारे में के कहलक हमरा बेटा के के कहलक गे काकी हम ही डर के मारे तोरा नहीं कहलियो जै दिन एलहुँ आठी नहि बाहर से ओहिके बिहान भने दारू पी कऽ हमसब अबैत रहियै आ कतनहु मना केलियै एकरा जेबै गाछी लए नहि जाइ ओ तैयो जबरदस्ती चलि गेलौ तो कहि देलकी हाँ हम तो कहि देली रे कोन फुटा रे हमरा बेटा के मार देबे रे रे एकरा कारण हमर बेटा ये हालत में आ गए ओइके मतलब हरदम एकरा पीठी पर रहै छली बैसल हाँ वही दिन पकड़ि लेलकै राइते में देखैत रहै छली एकरा केना नि केना चलैत रहै छली कथी दैया कई दिन बुझे चले कजला बाई गए या कति दिन बुझाइया रचले दौना लटकैने कथी मुंह तकै छियै ल चलू ना जल्दी घरे धाम के बाजार में देखाउ ना रे बौआ रे रे बौआ कोरा उठा के ल चल रो रे दामी के बाजवा पर ले गए गए दैया गए गए दैया गए रे ल चल रे ठीक बात है नहीं काम तू गए रे बौआ रे बौआ गे सरसवा हमरा बेटा के मार के खा जाइत गए ठीक बात है नहीं काम तू सब हे भाई के झूठा के कहला हमर पुतहु बड़ नीक खाना बनबै बड़ नीक साफ बेकार खाना बनेने छलेगा कह दै छी छोटका बाबू जे से नहीं बाजू हां नहीं तो ठीक नहीं होत कथी हम जैसे बोल छै जे बात रहते सही से बात बतबै ना अखिन त मार खल के त कते नीक खाना छलै अहाँ के केना नहीं नीक लगलै या अब नहीं नीक लगले त कहबै नहीं नीक लगले हां एहि चाल पर त भीड़ भरल हम यहाँ जरे देखा कन्या अगर जे भीड़ नहीं रहती भेल ना आ कहूं जे एहन खाना जे बनैत ह त पेना ला के डंगैबती कहला ना ई हमर घर वाला आइ तक लके पिटबे न कलकै एक पहिना सब डंगैत त कथी हम नहीं डंगबा सकै छियै केन के पिटबै से नहीं खाय के छल त अगतिये नहीं खैतियै मुंह न लगाबो त अभी तो पेना उठा देबो कनका मार के देखियो ना भागो अपन पुतहु बजे एक बार त हर बह लग गया दोसर के धमकी आबै कथी बजला फेर से बजाता हां त कथी आइ देखा मारबै एक्के लोटा के गाड़ी के दांत झौरा क देब हम मारियो ना त मार के देखियो ना एक बेर मारबै एक्के लोटा ने ई सार बेटी मोटकी मौगी है ने ठीक है दे दे एक के लात ने अपने भाई गए भाई गए गए डॉक्टर बाबा रो भैया। बढ़िया से बढ़िया से। ये गरीब मर्गी वाला हगना हमरा बेटा के जिया नहीं दे। हम कैला भतीजा के मारबै ये? लखवा जी कहली अहाँ के सजीवा गाछ के कोनो उपाय लगाउ, लागि गेलै अहाँ के बेटा। कथी बजलिएगा? यही के गाछ ला चलैया गेल, भूत पकड़ि लेलकै। हमरा कते बढ़िया से ओया बजा लेलकै आ केहन मारि